हो गोइठा भैया छा। हाँ बौआ, की भेलो? हो कथी कहियो भैया तोरा, हमरा तो कहला बिनु आइए न। की बात कह न बौआ हमरा। आइ हो सुना तो भैया। हाँ कह न। हेमंती भौजी के पैसा से नहीं दै छहु? पैसा दै छियै तऽ। आई हो पैसा दै छहु तो उ पसेरे के पसेरे चाउर दुकान में कैला बेचे जाय छो? ए चाउर बेचलकै दोकान में? हाँ, 2 पसेरी जतेक चाउर बेचलको हो। आ पता हो चाउर बेच के आ लाल लाल लिपस्टिक सब मेकअप सब कीन के आ ल गेलो हो घरे। हमरा तो कहाला बिनु न राइत रहले, ओइसे हम तोरा कहे अइलियो हो। बाह हो बाह, देख अतेक अखुन चाउर लाबै छियै तब चाउर कहै छै तुरते तुरते लाबऽ पड़ै छै। भरि तऽ हमरा बुझाबै चाउरे बेच के ये ठरंगा लिपस्टिक और लै छै, आइस मौज करै छै। आइ जाइ छियै घरे। हो भैया घरे रहै छै एगो ओतना गो घर वाली के न सम्हार पार लगै छै। कथी करबै आइ बौआ ओते ओते हमे? चाउर बेच जाइ छै, हमरा तऽ देख के मोह लगैत रहलक। बाप रे बाप। आइ जा दे बौआ घर हमरा। जा कहिया कोनो कोनो चाल भेलै चाउर बेचते तऽ। अतरा झाड़ू कखनी अखनी उठलियै? हाँ अभी उठलियै। काम धंधा केना हेतै? काम धंधा भऽ जेतै ने। फरंगा लिपस्टिक लगबै छियै आ छम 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 नहि करै छियै, ककरा खातिर? तोरा खातिर। आइस मौज करियै खाली आइस मौज। तोहर बाबू आनि कऽ देने छौ चौर? हमर ससुर बाबू आनि देले ने, भऽ गेलै। मुँह केहन लगैया? मुँह केहन लगै छै? अहाँ से बढ़िआँ लगै छै। ए हमरा से बढ़िआँ लगै छै। हमरा बोना नहि करू। देखै छियै? देखै छियै तऽ केना? मारिए देबौ। सब दाढ़ी मोछ खाइ रहू। लकवा बला नहि छै, कोढ़ी बा, लकवा हो गेल। तोरे धरि जेतौ। कोढ़ी फुटि गेल। तोरा। मारबो तोरा। माय के झगड़ा देखे में कितना मन लगी छी। हमरा झगड़ा लगावे में तो और बड़ा मजा आबिए। तबे तो भैया के झगड़ा लगा देली बेचल। हवा लागि जेतौ रे कोढ़ी वाला। तोरा हाथ में लकवा मारि लेतौ। बजर खसुआ नहि छै। बजर खसौ नहि। आँखि देखै लए रे बजर खसुआ। देखी मुँह केहन लगै छै, मुँह केहन लगै छै। दाढ़ी में खाइ रहू चिल्ले। फरंगा लगे ता बजर लिपस्टिक। खसुआ नहि छै। लिपस्टिक दोसर लगो ने। लगायब नहि तऽ लगायब नहि। जो ने। तोहरे कमाइ लगबै छियै रे। हमर कोढ़ी लगबै वाला। छी, अपन लगबै छी। हम अपना बाप मतारी के कमाइ लगबै छी। तेहने बाप बजर देने छौ। खसुआ कहीं हवा लागि जेतौ। बाप देने छौ। कतऽ सब चलि गेलै? एकरा कहने छलियै तरकारी आने ला, कतऽ रहि गेलै ई? तरकारियो नहि आनि देलकै। आब कथी के खाना बनैयै हम? औतै तऽ सबसे पहिने खाइए खाइ करे लगतै। ए चलि एली छल के? कतऽ चलि जाइ छियै? कैला? हम तभी से छटपटा रहल छी कि आब तरकारी अनतै तब अनतै। अहाँ तऽ गायबे भऽ गेलियै। नहि कहने छलियै तरकारी आने ला? कैला कैला तरकारी आनला? खाइला नहीं बनल जे? केना बनतै खाना? तरकारिए नहि अनबै तऽ केना बनतै? काना खाना बनले? हमरा भूख लागि गेल, खाना लाओ कहूँ से। तऽ हम कथी के तरकारी बना दू? अपन मुँह के? अहाँके नहि माय के अता पता रहैया, नहि भैया के अता पता रहैया, आ नहि अहाँके अता पता रहैया। भरि दिन बौआइत रहै छी। जाउ तरकारी लऽ कऽ आउ गऽ, तब खाना बनायब। गेलियै या खोजब भेटबो न काला। कथी भेल? कथी भेलौ? आब कनबे करबे की कहबे? कथी तोरा कही हम? चुपचाप हमर बियाह करा दे। भेलौ कथी से बियाह करा दियौ? तोर पुतोह रहे छोट छोट, हमरा से बेइज्जत बात करत रहे छौ। कोन गाड़ी दऽ देलकौ एहन? गाड़ी न देलकै, हमरा तऽ मारल हुरकल रहलै। अभी तक ले खाना न उपकैले। हम गेली खाना मांगे तऽ हमरा कह देल तू हमरा से मुंह ना लगा, आ पिटोला हुरकित रहलक हमरा। से बात कहलकौ? हाँ तऽ कथी? एते हिम्मत है सौतीन बेटी के? हम कुछो न जानी छी। हमर शादी करा दे, चाहे लूल्हा रहो लंगड़ा रहो केहनो रहो कोढ़ीबा उड़बा कुछो रहो, हमरा बियाह करा दे। तोरा घर में आब हम न रहबो, बहुत भे गेलो आब। जे ओकरा टांग तोड़ि देबै हम। चल तऽ एके सटका में पैना मारबै ने ओकरा टांग हम हटा देबै। तो चल। हम तो ओते बर्दाश्त कैली, उ तो हमरा मुका उका सब उठेले रहलक पीटे लागी। कथी पूछ के रखले उ हमरा? और हिनिया के एते हिम्मत भऽ गेलै? आँय चर्बी चढ़ि गेलै, चर्बी उतार देबै। चल तो चल चल चल। हाँ कहाँ गेले चिकन मुँह? निकाल ना। कथी भेल? कथी भेल? तू अभी तक ला खाना कैला न बनलही गे? कथी के तरकारी बनाऊ? मुरही के? बना दे। आ मूड़ी के तरकारी कर आ हाथ के कर आ गोर के कर, उ तोहर साई जानतो, हम नहीं जानी। हमरा बेटी के तू मारबे आ पिटबे गरियाबे। हम कभी मारली पिटली एकरा? हाँ झूठ ना बोल, तू ना पिटले की दोनी हुर कितना रहले हमरा अपने पीटे लागी। उहे हमरा कह गेलै कहिते, केना कह गेलै? झूठ नहीं बजिए से कह दै छियौ, नहीं तऽ कोरी फुटतौ। हाँ खाली बोलिए कर, पीटे ना आब छौ। पीट ना ता, पीट ना, पीट ना, पीट ना, पीट ना। निर्लज्जी बेलज्जी नहीं। हेलो हमरा आबै छै बोली बात। कोनो संस्कार के ना हवा, कोनो विचार के ना हवा, कुछो के लूरि ढंग ना है। कहाँ दूरी घर में कुछो नहीं रहे छै, एकरा कहाँ खाना नहीं आबै छै। कन हमरा जरा मुँह न लगे है ना तो और पिटबू है। छोड़ दही मरते जर। कथी भेलियै? हैं? कथी भेलै? कथी भेलै? हैं? केलखन छै? कथी भेलै? अहाँके माय बहिन अते हमरा बात कहैया ना, अभिये पीट कऽ गेल हमरा फेर। कैला पीटलक फेरो? कथी भेलियै? अहाँके बहिन के हम कहने छलियै तरकारी आने ला, तरकारी नहीं छै। उ जाकऽ अपन माय के कहि देलकै, ओकरा हम नहि पिटलियै नहि डटलियै, आ जाकऽ माय के कहि देलकै। माय आकऽ हमरा गारि पड़ैया। आ मारलक? उठू उठू तऽ आइ क्लियर भइए जेतै बात। चलू बैठै छी भैया, पंचायत कऽ के छोड़बै। आइ की हेतै ई बात के जे से निरकटाइ कहिए के छोड़बै। चलू आउ। बैठू भैया बैठू। आइ आबऽ दियौ, आइ पूरा बात आइ क्लियर कहिए के छोड़बै। कोनी गेलियै? वहाँ तऽ अबै है, आबऽ दियौ। माय एम्हर आ तऽ। कथी? ओ छोटी कहाँ? या है। वह आयल। बैठ तऽ। नहीं नहीं, ओ सब जे एकरा जे नौ गधैया के मारि मारैत रहै छी से कथी बिगाड़लकै? रे बिगाड़लकै या कथू नहि। समय पर खाना बनातो कि नहीं बनातो? तू आरो मूड़ी पर चढ़बै छी ओकरा। हैं? हम मूड़ी पर चढ़बै छियै? कथी? ओकरा खाना बनाबे के मूड़ी पर तू ओकरा चढ़ेने छी? हैं? उ तऽ बेटी चाटी है ना। बेटी चाटी एकर की मतलब भेलै? गोइठा के घर में की केलकै से बुझल? कथी? पूछी ना कथी केलकै। कथी करके छै हम तू ही जानबी ना, हम तऽ नहीं जानै छी। झगड़ा लगा देलकै या नौ गधैया के मारि मारलकै गोइठा अपना घरवाली के। हाँ गे कहाँ झगड़ा लगली? हमर नाम को तो मुँह फोड़ देबी मोकरा है। मुँह फोड़ देती। चल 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 छोड़ दियौ ना। छोड़ दही ना। भाई टोला के लोग कहै छै एक नंबर के झगड़ लोगनी है। झगड़ा लगली कि खा रहो खा रहो। कथी कहलियै ओकरा? ना कुछ। कथी कहलियै? बोल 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 कथी कहलियै? आ ना तऽ हम अभिये लऽ जाइ छियौ गोइठा ओए खारे है। कथी कहलियै? कहली चाउर बेच देलको तोरे मंदिर कनिया। तू बेचले चले छै? ना। हे भगवान, तो बिन मतलब के बात तू कैला केकरो झगड़ा लगबा? अब बुझली ओकनी के झगड़ा देख के हमरा अच्छा लगे। अच्छा लगे है तो जे आदमी बाहरा में एते झगड़ा लगतै वो आदमी घर में की करतै? के चढ़ेने है? आब हमरा बता के मूड़ी पर धने है? तो धने छै कि हम धने छी ओकरा? मैं के तब तोरा मारे चुके मारियो कते हम। छोड़ दियौ ना। ई है निमन तू कैला या ना हमरा दिमाग खराब कर छै। हे भगवान, सब तर से हमरे अथी हो शिकायत हो। एकरा बियाह कर दे अपन चलि जेतौ भला। जे झगड़ा ओकरा घर लगली ई त हमरा बोली बात कहलको ना पूछदा। मारलको मारलको ना। तब तू झूठे के अकेला कली मारलक? एन्ना कहि बोल तोरा कहली मारलक ना कहलियै। मारल दौड़ल कहलकै। मारल दौड़ ए मारल दौड़ली हैं? नहीं, सब झूठ बजी, सब झूठ बजी छौ। आ घर से बाहर वाला सबके तंग केने एना बेटी के एक बजे चढ़ा के नहीं रखे पड़े, बुझले? रे हम कहाँ ओकरा चढ़ा के रखे? हम तऽ कहै छी काम धंधा करे अभी ऊपरे ऊपरे छौड़ा लेखन कूदी तू तऽ हम कथी करियो कतै बियाह चलि जतौ। हम अभी न करबो बियाह। तोहे कहली हमरा बियाह कऽ दे चलि जो, कहलिए कि नहि? मोने भौजी के नहीं जी, वो ने झगड़ा लगबे लेल कहलको। तऽ तू झगड़ा नहि लगेबही ना? ना ना। कान पकड़, पकड़ कान, कान पकड़, उठ बैठ कर, उठ बैठ कर, उठ बैठ कर। कथी अहाँ, कथी अहाँ छोड़ दू, कथी अहाँ छोड़ दू, छोड़ दू करै छी, कथी अहाँ छोड़ दू, छोड़ दू करै छी? तब मार खाइ छौ कि छोड़ि दू, छोड़ि दू। ले कर तू सब इहे लटारम कर, तू लटार नहीं, ओ लटार नहीं, आ हमरा कहै छै मुड़ी पर चढ़बै छौ, ओ चढ़बै छौ, देखली सब उहे चढ़बै छौ। ओना जे किछु कहै छौ तऽ सीधे नहि पतियो आँखि मुनि के तहूँ। हम नहि, हम आबै छलियै तऽ ओ कानैत गेलै, तऽ पित नहि लहरतौ तोरा, नहि पित लहरतौ, कानैत गेलियै केना ने केना हमरा बियाह कऽ दे, कन्हा से कोतरा से कोरहीबा से कहै छलियै। चल चल कर, करा दै छियै, चल ना करा दै छियै। एगो बुढ़बा है, सब दाँत झड़ि गेलै। हाँ तऽ जो ने ओकरे से कहलियै जो बड़ धान, बड़ धान नीक खाय। बढ़िया से पढ़ लिख आ ई ओनी ओनी में नहीं रह से कहि दै छियौ। लाइ लुबरी में रहतो, एहने काम करैत रहतो लुबरी वाले सब।